जय मिथिला जय मैथिली राधे राधे के संग सब गोटे के हार्दिक अभिनंदन स्वागत। आइ पुनः उपस्थित छी अपने लोकनि के बीच मौनी बाबा के पेज सँ, मुरैठ धाम सँ। और मुरैठ धाम धन्य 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 ओ धाम आइ जाहिठाम मौनी बाबा संग देश कल्याण केनिहार, लोकक जन जन के कल्याण केनिहार। आ विमल भाईजी प्रणाम, हृदयसँ स्वीकार कयल जाउ। आइ पहिल श्रोता अहीं एखन भेलहुँ हेँ और ई खुशीके बाद काजल सिंह जी स्वागत अपनों के, राधे राधे, जय हो। और जुड़े जाय जाओ सब गोटे अधिक से अधिक संख्या में। आइ हम जे छै से बस आइ एकटा पेज पर दोबारा अयबाक आइ पहिल दिन हम एहन केलहुँ जे एकटा पेज पर दोसर, और ओहो महानंद भाईके हम विशेष रूपसँ आभार प्रकट करै छियनि जेकि आइ करीब 15-20 दिनसँ हमरा डेली एक बेरके फोन कऽ कऽ भैया एक बेर अबियौ और भैया एक बेर अबियौ और माँ भगवतीके कृपासँ आइ पुनः उपस्थित छी अपने लोकनिके बीच। और सुबोध राय जी स्वागत अपनों के। और बड़ा खुशी भेटैए जखन महानंद जी कहला जे बाबा अहाँके लाइव देखै छथि और हुनकर इच्छा छनि जे एक बेर और राधे भाई, तो संत मिलन सन सुख जग नाही। अब सुनो परम विमल मम बानी, सत्य सुगम निगमादि बखानी। चिरंजीव भाई स्वागत अपनों के। और आइ चिरंजीव भाई हमर बहुत दिवस के बाद जुड़ला है, बिजी छलथि घर के काम में। और 2-3 दिन से हम अपने तबियत हमर अस्वस्थ बुझा रहा है और सर्दी जुकाम से पीड़ित छी, लेकिन तकरा बावजूदो अपना आपके ठीक राखऽ के प्रयास में छी। आगा जहन बाबा के आशीर्वाद, बाबा के कृपा, हमर संदेश हमरा कहला से थोड़े, बाबा तो ओहिना अंतर्यामी छथिन, ओ बुझैत हथिन जे राधे के की भऽ रहलैए। लेकिन तकरा बावजूदो तबियत अस्वस्थ रहला के बावजूदो बाबा के नाम पर हम मना नहीं कऽ सकै छी। भक्ति भक्त भगवंत गुरु चतु नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाश विघ्न अनेक। जतेक शरीर में व्याधि रोग सब किछु गुरु के स्मरण मात्र सँ खत्म भऽ जाइ छै। और ई चीज हमरा सबके सिखबाक चाही। और आउ एकटा सबसे पहिने गुरुदेव के शरण में भजन से हाजिरी लगाबी। जय हो राधे भाई। हेते गोपाल भैया कन्हैया के, जो सदा सांवरे को ढूंढता है उसे एक दिन सांवरा ढूंढता है। जो सदा सांवरे को ढूंढता है उसे एक दिन सांवरा ढूंढता है। जिसे ढूंढने की अमल पर चुकी है वो हर ढूंढ में एक मजा ढूंढता है। तो निश्चित गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरुर् साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन पदवीं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारणं व्याप्तं येन चराचरम्, अखण्डमण्डलाकारणं व्याप्तं येन चराचरम्, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। शशि भाई बहुत बहुत स्वागत। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुरेव च पतितानां पावनेभ्यो श्री वैष्णवेभ्यो नमो नमः। वंशी विभूषित करात नवनीरदाभात पीताम्बरादरुण बिम्ब फलाधरोष्ठ पूर्णेन्दु सुन्दर प्रति शरणागत नहि भेलहुँ, बिना गुरुके नारद बाबाके गुरुदेव नारद बाबा गुरुके तलाशमे, आओर ओ गुरु हुनका जे भेटलखिन। जी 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 कल्याणी जी स्वागत, पंकज भैया राधे राधे प्रणाम, रमन जी अपनों के स्वागत। तऽ निश्चित आगिके काम छै, धोखो से पड़तै तऽ ओ अपन ड्यूटी कऽ कऽ जेतै। तऽ तहिना गुरु कृपाके इएह छै, धोखोसँ यदि गुरु कृपा भऽ गेल तऽ बुझियौ जे अहाँके 7 जन्म जे छै से ओ तरि गेल। हँ, प्रहलाद जी जखन हिरण्यकश्यपके वध भेलनि यऽ तऽ ओहि समयमे प्रहलाद जी के भगवान कहलखिन जे मांगू प्रहलाद किछु वरदान मांगू। तऽ कहलखिन हमरा की वरदान देब, इएह वरदान दिअ जे हमर पिताके उद्धार भऽ जाय। भगवान कहलखिन जे जकरा हम स्पर्श कऽ देलियै ओकरा उद्धारके लेल के पूछैए। आओर तहूमे प्रहलाद जाहि वंशमे अहाँ सनक बेटा जन्म लऽ लेलकै ओ वंशके तऽ ओहिना 7 पीढ़ीके कल्याण भऽ गेलै, कहऽके कोन जरूरत। तैँ जे बेटा ओ सब घरमे एहन पुत्रके प्राप्ति नहि होइत छै। आओर मुरैठ धाममे मौनी बाबा आओर सङ्गहि सङ्ग दामोदर बाबा सेहो छथि, आओर हुनके कथाके बहाने हमरा ओतऽ तक पहुँचऽके अवसर भेटल मुरैठ तक। आओर पुनः आशामे छी जे जहिया कन्हैयाके कृपा हेतनि तऽ निश्चित अपने लोकनिके बीच उपस्थित हुअके प्रयास करब। आओर आउ एकटा भजन सुनाबी पहिने, आओर तकरा बाद जे छै से फेर गपो सप हेतै आओर बहुत किछु सुनाबैके प्रयास करब। कोरोनाके नाश हो, की नाश हेतै, हमरा नाश करऽ पर लागल यऽ कोरोना एखन। कल्याणी जी की कहै छी हमरा तऽ आउ ओ भजन हमर बौआ दुनू बैसल अइ आओर कोरस हमर दुनू बच्चा करैत अइ, तऽ ताहि लऽ कऽ हम पहिने वएह भजन सुना दी जे हमर बेटा दुनू बेटी सब सङ्गमे गबैत अइ। आ सबगोटा शेयर करियौ, ई चुटकुलो हेतै, एहन नहि छै जे राधे भाई खाली आइ व्यासगिरिए करथिन आ कथा एक सुनेथिन, एहन बात नहि छै। लेकिन इएह छै मूल सार, जीवनके इएह सार छै। आओर एहि चीजके हमरा अहाँके याद राखऽ पड़त जे आ गोविंद भाई स्वागत। जल जाए जिहवा पापिनी राम के बिना, राम के बिना। राधे राधे गोविंद बाबू, विवेक चौधरी जी स्वागत। राम के बिना घन श्याम के बिना, जल जाए जिहवा पापिनी नाम के बिना। पंछी पंख बिना, बिच्छू डंक बिना, आरती शंख बिना। गणित अंक बिना, कमल पंख बिना, निशा मयंक बिना। अंक बिना व्यर्थ भ्रमण चिंतन भाषण सब, नहीं अच्छे काम बिना। जल जाए जिहवा पापिनी राम के बिना। क्षत्रिय आन बिना, विप्र ज्ञान बिना, घर संतान बिना। मठ महंत बिना, हाथी दंत बिना। ओ ग्राम पंच बिना, ऋतु बसंत बिना, आदि अंत बिना। पंच बिना, ऋतु बसंत बिना, आदि अंत बिना। नाम बिना नर ऐसे जैसे, नाम बिना नर ऐसे जैसे, अश्व लगाम बिना। जल जाए जिह्वा पापिनी राम के बिना। जय हो। जल जाए जिह्वा पापिनी राम के बिना। जल जाए जिह्वा पापनी राम के बिना। कबीरा जब हम पैदा हुए जग हंसे हम रोई, ऐसी करनी कर चलो कि हम हंसे जग रोई। आहा, चलती चक्की देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में साबुत बचे न कोई। वास्तविकता छे जिंदगी में यह, जतेक करैत जाओ करैत जाओ करैत जाओ, ओ लाइफ इंश्योरेंस वाला गप होइत छै। भरि जिंदगी अपन पेट काटि कऽ जमा करू, बादमे पता चलत जे बेटा पोताके भोग भेलै, अहाँके नहि भेटल। तऽ एहन नहि करू। भक्ति भक्ति महारानी जे छथिन, मितु ठाकुर जी स्वागत, प्रतीक्षा झा जी स्वागत, जय हो। और हाँ गौरव भाई, ई सब हमर बड़का बेटाके मोन रहै छै लाइवमे बैसऽ, हम कहलियै बैसिह। तऽ ई चीज सदैत ध्यान रखबाक हमरा सबके जरूर। नर शरीर पहले तऽ वैष्णव होमय पड़तौ, जानि बुझि कऽ वैष्णव बनि जो कुल समेत तरतौ। हाँ, अंत समय नकलियो वैष्णव कइये कऽ छोड़तौ, आ चिता भस्म एकत्रित कए कऽ तुलसीए रोपतौ। अंत समय नकलियो वैष्णव कइये कऽ छोड़तौ, आ चिता भस्म एकत्रित कए कऽ तुलसीए रोपतौ। हाँ, हे जानि बुझि कऽ वैष्णव बनि जो कुल समेत तरितौ। हाँ, आ मरण काल हितबंध पड़ोसी संग समाज जुटतौ, तऽ कतौ से कंठी चरणामृत लए राम कहे कहतौ। नरक द्वार पर घेर जखन जम इच्छा भरि कुटतौ, तऽ मैथिल छी कि शाक्य थिकौ किछु कहितो नहि फुरतौ। नर शरीर पहले तऽ वैष्णव होमय पड़तौ। लोक कहै छै एखन राधे भाई की धियापुता सबके अहाँ सिखबै छियै ओहि वैष्णव बनै लेल, एखन एकर सबके उमर भेलैए वैष्णव बनैके। अरे बाप रे बाप, कहू यौ सरकार, जे हम साँस लेलियै ओ छुटतै, ओहो वापस एतै कि नहि एतै, एहि बातके तऽ गारंटिए नहि छै। तऽ हम बच्चाके कोना कहियै कि बौआ अहाँ नमहर हैब तखन अहाँ भक्ति लाइनमे आयब। आह, ध्रुवजीके कथामे पढ़ियौ धियापुताके नाम। आ हा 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 हा, अच्युतम केशवम। अच्छा जरूर जरूर, हमर गौरव भाईके फरमाइश। हम अबै छी अजामिल कथाके कनिक चर्च करब। ब्रज समुद्र मथुरा कमल वृंदावन मकरंद, ब्रज बनिता सब पुष्प हों तो भौरा श्री ब्रज चंद। सब द्वारन को छाड़ के आयो तेरे द्वार, अहो वृषभानु की नंदिनी मेरी ओर निहार। बोलबा के बिहारी लाल की। ओना बाबा छलखिन, बाबा के लेल दू लाइन हम सुना दै। रंग देना रंग देना रंग देना रंग देना रंग देना रंग देना। देना। एहि रंगके प्रकार छै, ई रंग प्रेमके रंग अलग होइत छै, ई रंग देशभक्तिके अलग होइत छै, ई रंग सूफीके अलग होइत छै, ई रंग जाति प्रथाके लेल अलग होइत छै, सबटा रंग छै। हँ, कियाकि केसरिया हिन्दू हुआ हरा हुआ इस्लाम, केसरिया हिन्दू हुआ हरा हुआ इस्लाम, रंगों पर भी लिख दिया जात धर्म का नाम। हँ, तरबुज्जा सोचैत रहै छै जे हमरा कोन जातिके छी, हिन्दू छी कि मुसलमान छी, अन्दरसँ लाल छी ऊपरसँ हरियर छी। हँ, तऽ तरबुज्जो सोचैत रहै छै ई चीज। तऽ तैँ हमरा सबके रंगके चक्करमे नहि। हँ, रंग तऽ लाली देखन मैं गई ला, मैं भी हो गई लाल, हँ, लाली मेरे लाल की जित देखे तित लाल। तऽ लाल रंग कल के तेरा रंग आया है रंग पे मेरा रंग चढ़ के उतर गया, तेरा रंग आया है रंग पे मेरा रंग चढ़ के उतर गया, मेरा रंग ऐसा चढ़ा है कि मुझ पे चढ़ के निखर गया। तऽ रंग तऽ एहन हेबाक चाही जे एकटा रंग जखन भक्ति के रंग चढ़ै छै तऽ अनूप जलोटा गाबै छथिन श्याम पिया मोहे रंग दे चुनरिया, तऽ ओ चुनरिया रंगबाक। हाँ, राम नाम रस बीच द चनरिया झीनी रे झीनी। कबीरदास के जतेक पैंत छै हुनका सब पैंत में कतौ ने कतौ, कतौ ने कतौ जीवन के रहस्य छुपल छै एक एक शब्द में। और हमरा सबके हाँ, कबीरदास जहिना ओढ़लखिन, नवनीत बाबू स्वागत अपने के, जहिना कबीर ओढ़ि कऽ ज्यों के त्यों धर दीनी चदरिया, तऽ तहिना हमरो सबके चाही ई चीज करी। तऽ ई रंग छै हमर गौरव भाई के फरमाइश छनि। एतस्मात् परम किंचन मनः शुद्धेन विद्यते जन्मांतरे भवेत् पुण्यम तदा भागवतम लभेत्। सबके प्राप्ति नहि होइत छै भक्ति, और भक्ति पूर्व जन्म के जे पुण्य के उदय होइत छै तखने जाकऽ। हाँ, जन्म जन्म मुनि जतन कराय, ई चीज ध्यान राख। और बचलै बात जे संत मिलन सन सुख जग नाही, संत के दर्शन अहाँ सबके भऽ रहल है मुनि बाबा के रूप में, दामोदर बाबा के रूप में, जे आइ कथा के पराकाष्ठा पर पहुँचेने छथिन और नीक लगैया। आउ अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी वल्लभम, अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी वल्लभम। अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम, राम नारायणम जानकी वल्लभम। कौन कहता है भगवान आते नहीं, निराकार के हम सब तो नहीं देखल, लेकिन साकार के रूप में, गुरु के रूप में परमात्मा के दर्शन और मौनी बाबा के दर्शन। कौन कहता है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, कौन कहता है भगवान खाते नहीं, तुम सबरी के जैसे खिलाते नहीं, तुम सबरी के जैसे खिलाते नहीं। हरे कृष्णा बांके बिहारी लाल की। छोट बच्चा और देख कऽ याद अबैए भक्तमाल में एकटा कथा नामदेव जी के पढ़ल। विठल भगवान के मंदिर महाराष्ट्र में छनि और ओ नामदेव जी के नाना वामदेव जी और हुनकर स्थापित कयल। और नामदेव जी एतने टा के रहथिन, 5 साल के कि करीब, हाँ 5 साल के रहल हथिन। तऽ ओ सब दिन नाना के देखथिन भोग आरती करैत भगवान के, तऽ नाना के संगे अहिना बैसथिन, नाना के जेना जेना पूजा करैत देखथिन तेना तेना ओहो करथिन। लेकिन ओ जखन भोग के बेर होइ छलै तखन ओतऽ पर्दा लागि जाइ छलै तऽ ओ चलि अबै छलखिन। एक दिन एहन एलै जे वामदेव जी के विदेश बाहर जबाक हुनका एहन संजोग बनलनि, तऽ ओ नामदेव के कहलखिन, नामदेव हम तऽ जा रहल छियऽ, कनि ठाकुर जी के सेवा में ध्यान रखियऽ ठाकुर जी के। तऽ ओ जेना जेना देखने रहै बच्चा नाना के पूजा करैत तेना तेना ओ पूजा करै। पहिला दिन बेचारा भगवान के आगू में बैसलनि, भगवान भोज भगवान कहीं तुरन्ते दर्शन देथिन। ओ भोग बच्चा देखलकै जे सब चीज ओहिना राखल छै, परमात्मा हमर भोग स्वीकार नहि केलथि, बुझाइया हमरासँ कोनो कमी रहि गेलै। चलि ओहि दिन छोड़ि देलखिन, अपनो नहि भोजन केलथि नामदेव, 5 सालके बच्चा अपनो नहि भोजन केला। दोसर दिन फेर भूखले ओहिना बैसलखिन। हम बुझै छियै आइ व्यूअर्स नंबर कम रहतै कियाकि आइ हम दोसर अन्दाजमे छी। नामदेव जी दोसर दिन फेर भोग लऽ कऽ बैसलखिन, आरती केलखिन, सब किछु, भगवान ग्रहण नहि केलखिन। हुनका भेलनि जे हम बच्चा छी तैं लऽ कऽ हमरा भगवान इग्नोर कऽ रहल छथि। तेसर दिन ओ चक्कू लऽ कऽ बैसलखिन कि या तऽ आइ तू भोजन करबहक आ नहि तऽ हम आत्महत्या कऽ लेबह। आहा, नामदेव जी पूजा कऽ कऽ कटोरामे दूध रखने मिश्री मिला कऽ देने ठाकुर जी के आगूमे। ठाकुर जी प्रकट भेलखिन या ओ चक्कू देख कऽ डरसँ, और ओ चक्कू देख कऽ प्रकट भेलखिन और सबटा ओ दूध जखन पीबऽ लगलखिन। जी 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 की कहि सकै छी नवनीत भाई। आए हैं सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले एक बंधे जंजीर। सबके अपन अपन भोग छै, कखनो हार नहीं मानबाक चाही और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, ई चीज सदैव ध्यान में। और नामदेव जी के जखन ओ भगवान प्रकट भऽ कऽ सबटा दूध पी गेलखिन, पियैते रहितथिन कि बस लप दप भगवान के गट्टा धऽ लेलखिन नामदेव जी। कहलखिन कतऽ सबटा, 2 दिन से भूखल छलक तऽ सबटा, हमहूँ भूखले छियै 2 दिन से। भगवान प्रसाद छोड़ि देलखिन। पूरा नगर में हल्ला भऽ गेलै जे नामदेव नामके ब्राह्मण 5 वर्षके बच्चा जे छै ओ तऽ अहाँके बड्ड प्रभावी छै, भगवान स्वयं आबि करके भोजन कऽ लै छथिन ओकरा हाथसँ। आब नामदेव जी के चर्चा जत्र तत्र पसरऽ लगलै और जत्र तत्र पसरऽ लगलनि तऽ एकटा सबसँ पहिला ट्राई कयल गेलै। एकटा गाय मरि गेल रहै, कहलखिन जे अगर ई बच्चा गायके जिया देतै तऽ जरूर ई बच्चा प्रभावी हेतै। ओ गेलखिन और जाकऽ ओहि गायके, हाँ, गायके एना कऽ हँसोति देलखिन मुँह पर में हाथ, गाय टनटना कऽ जीत ठाढ़ भऽ गेलै। गाय जे ठाढ़ भेलै, मुरारी चौधरी जी स्वागत, गाय ठाढ़ भऽ गेलै। राजा लगमे ई समाचार गेलै जे वामदेव जी के नाती नामदेव ओ तऽ बाप रे बहुत पैघ अथी भऽ गेलै यौ, से एना एना गाय मरल छलै, गायके एना कऽ हँसोति देलकै, गाय जिन्दा भऽ गेलै। राजा कहलखिन जब बजाबऽ हुनका हम इनाम देबनि, हुनका इनाम देबनि। राजा के दरबार में उपस्थित भेलखिन, कहलखिन जे हमरा की देब, हमरा नहि किछु चाही, हमरा सब किछु अछि कन्हैया के देलहा। तऽ कहलखिन जे कन्हैया के देलहा सब किछु अछि, लेकिन हमहूँ किछु चाहै छी जे अहाँके दी। तऽ कहलखिन जे हमरा दिअ चाहै छी तऽ हमरा ठाकुर जी के शयन के लेल एकटा पलङ्ग बना कऽ दऽ दिअ। आओर ओ पलङ्ग कहलखिन जे बस पलङ्गे टा, तऽ हँ, सोना हीरा चाँदी जतेक प्रकारके नवरत्न होइ छै सबटा ओहिमे लगा कऽ, आओर उमाशंकर स्वागत ओ लगा कऽ, आओर नामदेव जीके आओर 10-20 गाड़ी सामान लोड, चारू तरफसँ सेनाके सुरक्षा, आओर तकरा बाद जे छै से नामदेव जीके घर पर विदा भेलै ओ गाड़ी सब सामान बुक। जखन जमुना नदीके पास एलखिन तऽ जमुना जीमे लहर बेसी देखलखिन, तऽ नामदेव जी सोचलखिन जे बुझाइया मैयाके हमर पलङ्ग, कन्हैयाके पलङ्ग देख कऽ मोन होइ छनि जे हमरा दऽ दे। कहलखिन जे ठीक छै। ओ पलङ्ग लऽ कऽ उतारि लेलखिन गाड़ी परसँ आ बहा देलखिन। ओ जे बहेलखिन तऽ सिपाही सब देखलकै। सिपाही सब देखलकै तऽ जाकऽ राजाके कहलकै जे सरकार एना एना तऽ बताह ब्राह्मण छै, देखियौ एतेक दामिल अहाँ पलङ्ग बना कऽ देलियै, ओ तऽ नदीमे बहा देलकै। आब राजा कहलखिन जे ई तऽ पागलवला गप छै, एतेक महग चीज बनबा लेलकै आ नदीमे बहा देलकै। कहलखिन जे जाउ ओहि ब्राह्मणके कहबनि नामदेवके जे ओही नापके ओही साइजके एकटा आर पलङ्ग बनबेबाक छै, से ओ पलङ्ग तब तक हमरा दिअ, आ जखन ओ पलङ्ग जे छै बनि जेतै ओहि ओहने तऽ अहाँके ओरिजिनलवला जे से वापस कऽ देल जायत। हौ बाबू, आहा नामदेव जी के जखन ई सिपाही गेलनि कहल जाय ना राजा साहब कहलथि उमाशंकर भाई स्वागत, ध्यानसँ सुनबै। नामदेव जी जाकऽ जमुना मैयाके कहलखिन मैया हम जे अहाँके ओ पलङ्ग राजावला देने छलहुँ कनिक दियौ एकर एहि साइजके बनबेतै दोसर। हौ बाबू जमुना जीमे आब ओहन पलङ्गके लाखोके संख्यामे तैरऽ लगलै। आ ओ जे लाखोके संख्यामे तैरऽ लगलै तऽ आब सिपाही सबके दिमागे फ्यूज। आब नामदेव जी कहलखिन अपन चुनि लिअ एहिमे से अहाँके कोन अइ। हँ नामदेव जीके जे छै से राजा आबि कऽ पैर पकड़ि लैत छनि जे हमरासँ गलती भेल। आओर तकरा बाद नामदेव जीके ई प्रभाव जे विट्ठल भगवानके मन्दिरमे नामदेव जी जखन कीर्तनमे गेलखिन यऽ तऽ ओ कहलखिन जे हम जे खराम लऽ कऽ यदि खराम छोड़ि कऽ जायब पैरी लगमे तऽ ओ तऽ केओ उठा लेत, आ नहि तऽ आधा ध्यान हमर रहत खराम परमे, आधा ध्यान रहत हमर भजनमे। एह काँख तरमे खराम लऽ लेलखिन आ जाकऽ मन्दिरमे विट्ठल भगवानके मन्दिरमे नाचऽ लगलखिन। जखन मन्दिरमे नाचऽ लगलखिन सब देखलकनि जे हिनका काँखमे खराम, तऽ कहलकनि केहन बताह ब्राह्मण छै, कहीं लोक पनही पहिर कऽ आ पनही लऽ कऽ आयल यऽ मन्दिरमे। हिनका सब ठोठिया देलकनि नामदेव जीके धियापुता बुझि कऽ। नामदेव जी मन्दिरके पाछामे जाकऽ नाचऽ लगलखिन, हाथमे करतालि लऽ कऽ आओर नारायण हरि नारायण हरि करऽ लगलखिन। मन्दिर जे पूरबके दिशामे गेट छलै ओ कन्वर्ट भऽ गेलै जेम्हर नामदेव रहथिन तेम्हर। आओर तकरा बाद सब नामदेवसँ गलती मङ्गलकनि यऽ जे हमरासँ गलती भेल। तऽ तैँ गुरुके प्रभाव, गुरुके शरणागत, हम पहिने श्लोकमे कहलहुँ शरीरम स्वरूपम तथा वा कलत्रम यशश्चारु चित्रम धनम मेर तुल्यम गुरोरंध्र पद्मे मनश्चिन्न लग्नम ततः किम ततः किम ततः किम ततः किम। तऽ अगर अहाँके सब किछु भऽ गेल, जहिना रूप यौवन गुण संपन्ना विशाल कुल संभवा विद्या विहीने न शोभन्ते निर्गंधा इव किंसुका, तहिना जहिना ओ पलाशके फूल जे होइ छै दूरसँ देखऽमे बड़ सुन्दर लगै छै, लेकिन पासमे गेलापर ओहिमे खुशबू नहि रहै छै, तऽ तहिना जे विद्या विहीन व्यक्ति छथि, जे ज्ञान नहि छै, जे नहि अर्जन केला, ओ ओहि फूलके समान छथि जे देखऽमे। हँ हमर व्यङ्ग होइत रहैए एखन जे धियापुताके नाम पिंकी टिंकी डिंकी ईसब आइ काल्हि धियापुताके लोक नाम राखै छै। आ हमर सबके बाप दादा बुड़बक नहि रहथिन, राधे रखलखिन नाम, एहन ब्रजधर गिरधर एहन एहन नाम घरमे रखाइत छलै। आओर ओहि नामके प्रभाव देखियौ। अजामिल पूर्व जन्ममे तपसी साधु आओर ओ पहाड़के तराइमे पड़ल रहथिन ठण्डसँ काँपैत। मुनि एकटा अपना पुत्रीके सङ्ग ओतऽसँ गुजरैत रहथिन। अजामिलके जे ई हाल देखलखिन, कहलखिन जे यदि कोनो नारी हिनका सेवा करतनि तऽ ई जे छै ठीक भऽ जेथिन। आओर अपना आहा अपना धियापुताके सेहो एहने संस्कार देबाक चाही। तऽ ओ वैद्यजी जे रहथिन ओ अब मुनि ओ अपना बेटीके छोड़ि देलखिन ओहिठाम, ओ हुनकर सेवा करैत रहथिन। जखन ओहि अजामिलके होश अबै छनि तऽ अपना एहिठाम एकटा कहावत छै, सॉरी बुढ़िया परी है टन्नकमे दम है, हमर रैपोमे हम ई गबै छी। ओ जखन हुनका होश अयलनि तऽ ओ देखलखिन जे हमरा लगमे कोनो नारी, नारी देखते श्राप दऽ देलखिन, जाओ तुम वेश्या हो जाओ। तऽ ओहो कोनो मामूली घरके धियापुता थोड़े, ओहो मुनिके बेटी रहथिन। ओ कहलखिन हम वेश्या तऽ तूहो भरुआ। आओर ओ वेश्या आओर भरुआ दुनू श्रापित भऽ गेलखिन एक दोसरके श्राप दऽ कऽ। आओर श्राप देलाके बाद जे से अगिला जन्ममे दुनू अहिना जन्म लेलखिन एहि मृत्युलोक पर आओर फेर दुनू गोटेके दोस्ती होइत छनि आओर दुनूके दोस्ती होइत छनि। तऽ बुझले अछि, श्रापित छलखिन वेश्याके नाम पर, चाँदपुरमे टावर नहि अछि। हँ, तऽ ओ जे छै से क्या बाबा नहि सुनि रहल छथिन महानंद बाबू की? हँ, कनिक ई चीज पहुँचबाक चाही। तऽ हम जे कहै छलहुँ, की कहै छलहुँ? हँ, अजामिल जे छै ओतऽसँ दुनू गोटेके फेर सम्पर्क होइत छनि पछिला जन्ममे जे किनका बाबाके। अह हँ, प्रिया स्वागत अहूँके बाबू। आओर सर नहि लगाबऽ है प्रिया, हमरामे सर सुर नहि लगायल करू। हँ, हम ओहिना अधसर छी। तऽ अजामिल जखन दुनू गोटे रहथिन तऽ हुनका एकटा बेटा जन्म लेलकनि संयोगसँ। ओहि दिन एकटा महात्मा ओहि जङ्गलमे भटकैत भटकैत लोक सबसँ पूछैत जे आइ हमरा कतहु ठहरऽके व्यवस्था भेटत। सब हुनका मजाकके तौर पर कहलखिन, हे बाबा, ओ गाछीमे जे देखै छहक, बाप बड़का भारी रहै छै ओहिठाम अथी पंडीजी, ओकरे ठाम चलि जाउ, ब्राह्मण बड्ड सेवा करै छै लोकके। मजाक माखौल टाइपमे। ई संत गेलखिन ओतऽ, पुछलखिन सभटा गप, ओ सब कहलखिन। कहलखिन जे एकटा बात बाबा, अहाँ आबि गेलहुँ हेँ तऽ कमसँ कम ई कहू कि हम अपन बेटाके नाम की राखी? हमरा घरमे आइ पुत्रके संतानके प्राप्ति भेल है। बाबा कहलखिन, एकर नाम नारायण राखू। आहा, ओ नारायण नामके प्रभाव देखियौ। पूर्व जन्ममे तपसी साधु, एहि जन्ममे श्रापित आओर श्रापके कारण पाप केलखिन। तऽ पाप केलखिन तऽ हुनका तऽ मृत्यु ओतऽ पाप तऽ कहियो ने आइ ने काल्हि तऽ अहाँके भोगही पड़त। तऽ अजामिल जखन नारायण नाम रखलखिन बेटाके, धीरे धीरे बेटा नमहर हुअ लगलनि, प्रतिभावान हुअ लगलनि। नामे गुण फल होइत छै। तऽ नारायणके खूब नामके अहिर्निश अजामिल जपैत रहै छलाह। आओर देखियौ कि जखन मृत्युके समय अबै छनि तऽ अजामिलके पापके कारण यमराज अबै छनि लै लेल। तब यमराज जे लै लेल अबै छथिन तऽ ओ रूप देख कऽ, अपनो एतऽ देखैत हेबै, बहुत लोकके अन्त समयमे मृत्यु कालमे पैखाना पेशाब भऽ जाइ छनि। मलमूत्रके जिनका त्याग होइत छनि, बुझियौ जे ओ यम यम हुनका लऽ जाइ छनि। तकरे कारण छै जे ओ यमराजके देख कऽ, ओ रूप देख कऽ हुनका ओ नित्यक्रम भऽ जाइ छनि धोतिएमे। तऽ ई चीज भागवत जीके सबूत अइ। आओर ओ जे देखलखिन रूप तऽ कहलखिन, रे नारायण, बचो हमरा। तऽ रे नारायण, बचो हमरा, ई नारायण जे बेटा नारायण ओ तऽ बादमे, पहिने ओ नारायण दौड़ गेलखिन, चतुर्भुजी नारायण। आओर चतुर्भुजी नारायण आबि कऽ ओ यमराजके मारि कऽ भगबै छथिन। ओ यमराज जा कऽ कहै छै वहाँ, ओतऽ यमदूत जा कऽ कहै छै यमराजके जे अहाँ तऽ कहै छलै मृत्यु लोकके हमही मालिक छी, लेकिन ई के ई गरुड़ परमे चढ़ि कऽ चारि हाथवला शंख चक्र गदा पद्म लेने आओर हमरा सबके मारि कऽ भगा देलक? तऽ कहलखिन, बड़ा सुन्दर, आहा। आ ओहिना गीतामे सेहो कहने छथिन, अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम सर्वधर्मानि परित्यज्य मम एकम शरणम भज। सभी धर्मों को त्याग करके मेरे शरण में जो आ जाता है, मैं उसका उद्धार कर देता हूँ, कल्याण कर देता हूँ। तऽ ई चीज नारायण जखन अंतिम श्वासमे नारायण कहलखिन तऽ ओ नारायण दौड़ कऽ एलखिन। आओर ओ नारायण जखन अबै छथिन तऽ यमदूत जाकऽ कहै छै यमराजके जे सरकार, अहाँ तऽ कहै छलै मृत्यु लोकके हमही मालिक छलहुँ, लेकिन मृत्यु लोकके मालिक हमही टा छलहुँ, ई के एलै? तऽ कहलखिन, ते देव सिद्ध पर गीत पवित्र गाथा, जे साध वह समदृशो भगवत प्रपन्ना, तानोपसीदति गति गदियार्दिगुप्तं नैखं वयं नचबय प्रभवान दंडे। जे अंत समयमे हमर हरिनामके उच्चारण कऽ लै छै, ओकरा हम की नैखं वयं नचबय प्रभवान दंडे। तऽ एहि परमे हमरा एकटा चुटकुलो याद आबि जाइए मुरारी चौधरी जी। जे चुटकुला याद अबैया, एकटा सेठ जीके यमराज एलखिन प्राण लैके लेल। आओर ओ प्राण लै लेल जे एलखिन तऽ सेठ जी कहलखिन जे सरकार, टाइम नहि छै किछो। कहलखिन, नहि, पहिले नाम अहीँके अइ। जय हो। पहिल नाम अहीँके अइ। सेठ जी कहलखिन जे अच्छा पहिले हमरे एंट्री छै? तऽ हँ। तऽ कहलखिन जे अच्छा ठीक छै, कनेक काल अहाँ बैसियौ, हम कनि धियापुता सबके राजपाट समझा दै छियै, तकरा बाद अपने हमर प्राण लऽ कऽ चलब। हौ बाबू, आ सेठ जाकऽ नौकर सबके कहलखिन जे यमदूत यमराजके ततेक खुआ पिया जे ई बिसरि जाउ। आ पंडित रघुवीर झा जी स्वागत, जय श्री राम। ई बिसरि जाउ। सब सिपाही जते मंत्री संत्री रहे, सेठके प्राणवाली बात छलै, सब खूब अपन यमराजके खुएनाइ शुरू केलक। यमराज खाइत पियैत ततेक खा लेलकै जे ओ बहुत पड़ि रहलै, खर खुर खर खुर साँस खिचनाइ शुरू। सेठ जखन देखलकै जे आब यमराज सुति रहलैए, तऽ जेबीमे जे लिस्ट छलै यमराजके, जय हो, यमराजके जे जेबीमे लिस्ट छलै ओ लिस्ट निकालि कऽ की केलकै, पहिला नाम अपन ओतऽसँ काटि कऽ सबसँ अन्तमे लिख देलकै। हँ, सबसँ अन्तमे लिख देलकै आ लिखलाके बाद जे छै से जेबीमे धऽ देलकै। जखन यमराज नींदसँ जागृत भेलखिन तऽ कहलखिन सेठ मैं बहुत खुश हूँ तुम्हारी सेवा से। तऽ सेठके भेलनि जे आब हमर जान बुझाइए बचि गेल। कहलकै मैं इतना खुश हो गया हूँ तुम्हारे सेवा से कि अब मेरी इच्छा है कि पहला से नहीं शुरू करके अंतिम से ही शुरू करें। तो के तऽ बाबू, हाँ, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुमको आवाज़ देगी घर से बाहर निकलना पड़ेगा। ये न समझो सदा की जवानी, एक दिन मरघट पे जाना पड़ेगा। पाँव फूलों पे रखने से पहले सबको कांटों पे चलना पड़ेगा। ये जिंदगी क्या है, गजब की इसकी अभिलाषा है, गजब की इसकी परिभाषा है। ये जिंदगी क्या है, एक अभिलाषा है, गजब की इसकी परिभाषा है। संवर जाए तो दुल्हन, अब बिखर जाए तो तमाशा है। इएह छै जिंदगी। लेकिन याद राखब, ओ एकटा बाबा मरैत रहै तऽ पोता कहलकै बाबा राम राम कहक ने। कहलकै धुर, आब आधा घंटाके बाद डायरेक्टे मुलाकात होइवला छै तऽ राम राम कहि कऽ की फायदा हेतै? तऽ इएह छै, पूर्व जन्म के पाप से पुण्य के काज न सुहात है। ई चीज सदैत ध्यानमे। लेकिन याद राखब कि बारी मथे घृत उपजे सिकता ते बरु तेल, राम कथा बिन नर न भवतरी हैं यह सिद्धांत अपेल। ई चीज सदैत ध्यान राखऽ पड़त। भगवान साफ कहलखिन, अहम भक्त पराधीनो ह्यो स्वतंत्र इव साधु भीरग्रस्त हृदयो भक्तेर भक्त जन प्रिय। आ ब्रज के रासवला सब गबै छथिन, भक्तन ने मोहिनाना भांति नचायो। हँ, तऽ ई चीज भगवान तऽ अहाँके हाथमे छथि, लेकिन हुनका कोना अहाँ खुश करब, हुनकर कोना सेवा करब? जतेक बाल बच्चामे लागल बाप बाप करैत रहै छी, ततेक काश भगवानके प्रति। आहा, तुलसीके इएह ने पत्नी कहलकनि जे जाहि रुधिर मांस हड्डीसँ बनल देहसँ अहाँके एतेक प्रेम अइ, काश ई प्रेम जँ आरामसँ अहाँके रहैत तऽ अहाँके उद्धार भऽ जाइत। ओतहिसँ तुलसी सचल। हँ, तऽ ई चीज एकटा पत्नी होइत छथिन जे भगवानमे लगा दै छथिन, एकटा पत्नी होइ छथिन जे भगवानसँ विमुख कऽ दै छथिन। तऽ जे भगवानमे लगा दिए ओ धर्म पत्नी, आओर जे भगवानसँ विलग कऽ दिए ओ बुझियौ जे बेशर्म पत्नी, हमरा हिसाबसँ। ई हमर भाषा है। तऽ तैँ हमर भाय कहै छथिन जे की नाम छै, भैया आइ खाली खिस्से कहबै। नहि, किया खिस्सा? जे सुनबै अहाँ से सुनायब, लेकिन मूल तथ्यसँ नहि हटबाक जरूरी छै। आओर जय हो मुरारी भाइ। तऽ ई हमरा सभक हाथमे हमर वर्तमान अइ, आओर वर्तमान हमरा सदैत सतर्क करैत अइ जे अगर हम एखन वर्तमानके ढङ्गसँ नहि मजबूत बना पायब तऽ भविष्य हमर कमजोर भऽ जायत। तऽ तैँ वर्तमानमे जे हाथमे अइ ओकरा प्रयोग करऽके प्रयास करी। पता नहि तब पछताए क्या होत है जब चिड़िया चुग जाए खेत। ओ एकटा राज्य रहै, ओहि राज्यमे नियम रहै जे एक सालके बाद कोनो राजा बनै छलै तऽ ओकरा नदी पार करा कऽ एकटा जङ्गलमे छोड़ि देल जाइ छलै। एकटा राजा गुरुमुख छलै। हमर शब्द सब पर ध्यान देब। एकटा राजा गुरुमुख छलै। ओ आबिते सबसँ पहिने पुछलकै जे एहि राज्यके की नियम छै? मंत्री सब सबटा हुनका नियम बुझा देलकनि जे सरकार, एक साल अपने सिंहासन पर बैसबै, एक सालके बाद अपनेके जे छै से एहि नदीके पार करा कऽ, रोहित भाई स्वागत, नदी पार करा कऽ अपनेके जङ्गलमे छोड़ि देल जायत। ओतऽ बाघ सिंह रहै छै, ओ खा जाइ छै। कहलखिन अच्छा से बात छै? हँ जी। कहलखिन ठीक छै, हम जे छै से सोचै छी। राजाके हाथमे जखने, आह हमर सौभाग्य, हमर सौभाग्य, हमर सौभाग्य। पंडित रघुवीर झा जी लिखै छथि, गुरुदेव जी बहुत खुश हो रहे हैं सुन के, सब कृपा संत मिलन सन सुख जगनाई, मैं अभी शुरू अब सुन परम विमल मम बानी, सत्य सुगम निगमादि बखानी, निज सिद्धांत सुना बहुतो है, सुन मन धरु सब तज भज मोहे, राम कथा जे सुनत अघाही, रस विषय जाना तिन नाही। जी सदैव ई चीज ध्यान रखब। नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रनाशनम, कलयुग एक नाम आधारा, तुम सुमरि सुमरि नर उतरहु पारा। और ओ नाम चाहे राम के होइन, चाहे कृष्ण के होइन, चाहे दुर्गा जी के होइन, लेकिन हमर हास्यमे एकटा चीज हम देखै छियनि, बहुत लोक कहै छथिन जे राधे भाई अहाँ गुरुमुख छी, हमर गुरुजी से अहाँ दीक्षा लऽ लिअ ने। हम कहियो सरकार, एकटा महिलाके कए बेर बियाह होइ छै? एकटा लड़कीके अगर मूल शादी कहल जाय, ओना जबरदस्ती औकात या तऽ अहाँ 20टा कऽ लियौ, अलग बात छै, हम ओहिपर नहि जायब। लेकिन यदि हमरा पूछए केओ जे एकटा लड़कीके विवाह कतेक बेर होइ छै, तऽ हम बुझै छियै एकहि बेर होइत छै। तहिना गुरुपति छथिन, गुरु माता गुरु पिता गुरु हन पति, गुरु बिना ए संसारे नहि आर गति, गुरु के मनुष्य ज्ञान न कर कखन, तथापि अवज्ञा नहि कर कदाचन। हैं गुरु के मनुष्य के ज्ञान कखनो नहि करी, ओ मानव स्वरूप में हमरा अहाँके मार्गदर्शन के लेल आयल छथि। आर काल्हिखन अहिना हम टी वी पर श्री कृष्णा दैत रहै, हमर धियापुता सब सङ्गे देखैत रही। हमरा बेटा हमर पुछलक जे आहा छोटू भाई स्वागत, पापा ई बाल क्यों मुनवाए हुए? हम कहल बाबू इएह संस्कार छै, और ई संस्कार ई छौर कर्म जे छै ई संस्कार गुरुकुलमे, और गुरुकुलमे तऽ हमरा कहै छै गुरुकुलमे अहिना होइ छै। हम कहलियै हँ बेटा, ओतऽ फुल पेंट शर्ट नहि चलै छै, ओतऽ धोती कुर्ता चलै छै, ओतऽ गमछा चलै छै। तऽ ई संस्कार गुरुकुलके जखन ओ बच्चा टी वी के माध्यमसँ देखलकै, किछु ने किछु तऽ सुनलकै। हमर भले 14 लोक देख रहल छी, 20टा देखू, लेकिन अगर 20टामे 2 गोटा तक हमर गप पहुँच गेल तऽ हम बुझबै जे हमर 1 घंटा समय देनाइ आइ जय जय भऽ गेल, थैहर थैहर भऽ गेल। हँ, आ नहि तऽ फेर आयल पानि गेल पानि बाटे बिलायल पानि, की फायदा? ओ देखियौ, सत्संग जे होइत छै ओ सबके नसीब नहि होइत छै। हम पहिने कहलहुँ हेँ कि एतस्माद परम किंचन मनः शुद्धेन विद्यते, जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत। जखन धुंधकारी के 7 दिन के बाद लोक देखलकनि विष्णु भक्त रूपमे, तऽ सब जाकऽ पुछलकनि यऽ जे हमहूँ सब 7 दिन कथा सुनलियै, लेकिन उद्धार धुंधकारिए टाके किया भेलै? तऽ गोकर्ण जी बड़ा सुन्दर कहलखिन, कहलखिन अहाँ सब कथामे अबै छलहुँ तऽ इहो रहै छलै जे गाम परमे बौआ बीमार अइ, दवाइ खेलकै कि नहि खेलकै, गेहूँ पाकल अइ, मेघ लागल छै, गेहूँ कहीं पानिमे नहि पड़ि जाय, तऽ आधा ध्यान अहाँके ओतऽ, आधा ध्यान कथामे। तऽ सैयो आ बेटबो दुनू कोना दूध सम्हारू कि पूत सम्हारू, एकेटा सम्हारू पहिने। तऽ हम कहै छलहुँ गुरुमुख एकटा हो। अगर मौनी बाबाके परमे विश्वास आय, श्रद्धामयोयम पुरुषः विश्वासे फलदायकम, श्रद्धा यदि अहाँके मोनमे जागृत हैत तऽ अनायास अहाँके विश्वास भऽ जायत, आओर जखन विश्वास भऽ जायत तऽ हम अहाँके, अहाँ हमर, इएह होइत छै प्रेम, एकरे नाम छै प्रेम। कहलके लगे आहा कि उलझ कर वस्त्र कांटों से लगे उद्धव को समझाने, कि तेरे ज्ञान का पर्दा फाड़ दे हम प्रेम के दीवाने। जतऽ प्रेम होइत छै ओतऽ ज्ञान नहि होइत छै, ओतऽ सब किछु अविद्या भऽ जाइ छै, किछु नहि। आओर प्रेममे कतहुसँ कोनो प्रकारके लालच लोभ नहि होइत छै। अगर लोभ होइतै तऽ राधा कृष्णके पत्नी होइतथिन, प्रेमिका नहि होइतथिन। और वास्तविकता हम तय कहै छियै कि विश्व को मोहमयी महिमा के संग स्वरूप दिखा गया कान्हा, कभी सार हितों का प्रेमी बना तो कभी गुरुधर्म निभा गया कान्हा, रूप विराट धरा तो धरा की धरा हर लोक में छा गयो कान्हा, रूप किया लघु तो इतना कि जसोदा के गोद में आ गयो कान्हा। हमर कन्हैया केहन कि विराट रूप देखलखिन तऽ पूरा दुनिया कन्हैया के मुँह में विराट रूप अर्जुन के देखलखिन। ओहूठाम एकटा प्रसंग अबैत छै जे आखिर अर्जुने टा किएक कृष्ण के दर्शन कऽ पेलखिन, किएक मात्र भीष्म पितामहे तक दर्शन कऽ पेलखिन, और सबके आँखि नहि छलै, निपट छलै। तऽ कन्हैया के देखबाक लेल एहि आँखि के जरूरत नहि छै, तैं सूरदास आँखि फोड़ि लेलखिन टकुआसँ कन्हैया के देखा के लेल ई तैं। तऽ विश्व को मोहमयी महिमा के संग स्वरूप दिखा गया कान्हा, कभी सारे हितों का गीता सार, कभी सारे हितों का प्रेमी बने तो कभी गुरुधर्म निभा गया कान्हा, रूप विराट धरा तो धरा के धरा हर लोक में छा गयो कान्हा, रूप किया लघु तो इतना कि जसोदा के गोद में आ गयो कान्हा, कि राधा ने प्रेम का पंथ बुहारा तो पंथ पे फूल बिछा गयो कान्हा, राधा ने प्रेम का पंथ बुहारा तो पंथ पे फूल बिछा गयो कान्हा, कि राधा ने प्रेम की आन बढ़ाई तो आन का मान बढ़ा गयो कान्हा, कि राधा के रूप को भा गया कान्हा, कि कान्हा के रूप को भा गई राधा, कि राधा को राधा बना गया कान्हा, कि कान्हा को कान्हा बना गई राधा, कि घाघ का घोर बड़ा चित चोर, आहा चोरी छुपे चढ़ बैठे अटारी पे चुपके से माखन खा गयो कान्हा, घाघ का घोर बड़ा चित चोर, कि चोरी में नाम कमा गयो कान्हा, है कि मीरा के रैन की नैन की नींद की राधा की चैन चुरा गयो कान्हा। तऽ कन्हैया हमर एहन और ओहि कन्हैया तैं तैं कहब हमर भाषा कनिक कटौझ वाला नहि लागै तऽ हम बड़ा सुन्दर कहै छियै, मंचो पर हम कहै छियै सतभतरी नहि बनी एक भतरी बनी, और एक भतरी मीन्स एकटा के पकड़ि कऽ रही। ओ एक एक आदमी के नाव नदी में डूबैत रहे तऽ ओ तुरंते में कहलकै हे हनुमान जी हमरा रक्षा करू, हे हनुमान जी हमर जान बचा लिअ, हे हनुमान जी। थोड़बे देर के बाद ओ कहऽ लगलै आहा हा महानंद बाबू हमर सौभाग्य। हाँ ओ फेर तुरंत कहल हे दुर्गा मैया, हे अहाँ देख लियौ, हे मैया, हे दुर्गा मैया। फेर तुरंते तारा मैया, तुरंते फलना मैया, तुरंते फलना बाबा भोला बाबा, तऽ फलना और अंत में नाव डूबि गेलै। जखन ओ मरि कऽ पहुँचलै ऊपर तऽ पूछै छनि जे हम एतेक भगवान के नाम लेलहुँ, हमर रक्षा किया नहि भेल? तऽ कहलखिन जे तू एकटा के पकड़ि कऽ रहितही तहन ने, जा धरि हनुमान जी तैयार होइ छलखिन ता धरि तू बदलि जाइ छलही, दुर्गा जी के बजबऽ लगै छलही, आ जा धरि दुर्गा जी तैयार होइ छलखिन ता धरि तू भोला बाबा के बजा लै छलही, जा धरि भोला बाबा तैयार होइ छलखिन ता धरि तू कन्हैया के बजा लै छलही, तऽ तू सब हलवला गेलखिन, तऽ हलवला गेलखिन तऽ तू डूबि गेलै। तऽ ई चीज सदैत ध्यान रखबाक चाही। एक मौनी बाबा पर में विश्वास करी और विश्वास कऽ कऽ मौनी बाबा के बात हम मात्र नहि, हम गुरु तत्व पर बात कऽ रहल छी। और गुरु तत्व गुरु के मतलबे छै जे मन के जे अंधकार के दूर कऽ दिअ, तम सो माँ ज्योतिर्गम्य। ओना हम हास्यमे एकर अलग मतलब, लेकिन एकर वास्तविकता तऽ इएह छै कि हमरा अन्धकारसँ अन्हारसँ इजोतके दिस लऽ चलू, और अन्हारके सँ इजोत दिस लऽ जाइके लेल तऽ मात्र और मात्र गुरुए टा छथिन, और ओहिके अलावा केओ नहि दुनिआँमे। आउ कियाकि हम एकटा भजन गबै छी, बाबा तेरे चरणों की गुरुवर तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए, बाबा तेरे चरणों की सच कहता हूँ बाबा तकदीर सवर जाए, संकुचित, ब्रॉड, विकसित। और आहा विक्रम कश्यप भाई नहीं, कपिल शर्मा, हम मैथिली के सेवक हमरा कहू नीक लागल। हमरा कपिल शर्मा, राजू श्रीवास्तव नहीं बनबाक अइ, हमरा मैथिली के सेवा देबाक अइ। तऽ ई मन के गति जे छै बहुत तेज छै। एहिसँ पैघ किछु नहि बनलै, एहिसँ पैघ तेज एतेक स्पीडवला नहि लाइट छै, नहि साउंड छै, जकर सबसँ फास्ट गति छै, मोशन छै। साइंसमे पढ़बै कि सबसँ फास्ट लाइटे आओर साउंड छै, लेकिन तहूसँ कईयन लाख हजार करोड़ गुना आगा मन के गति छै। आँखि बंद करियौ, बाबा छथिन देवघरमे, अहाँ मुरैठ धामसँ आँखि बंद कऽ कऽ दर्शन हुनकर कऽ लेब। ई छै मन के गति जी। तो ये मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए, बाबा तेरे चरणों की। ई सब भजन हम एकटा एखन ओहि दिन लिखैत रही एकटा हिंदी भजन। हम हिंदी बहुत कम लिखै छी, लेकिन और आहा विक्रम भाई बहुत बहुत स्वागत। तऽ ओहिमे हम हिंदी भजन जे एकटा लिखने छलहुँ आओर किछु गीत नाद। अच्छा 8 बाजि गेलै। अच्छा ई गीत कनिक हम सुना दै छी ओना। हँ कनिक जुकाम भऽ गेल 2 दिनसँ, साँस लेबऽमे कनिक कनिक एक रत्ती कफ, पता नहि कतऽसँ कफ आबि गेलै, लेकिन ठीक छी माँ भगवतीके कृपा। और बाबा देख रहल छथिन, बाबा के दरबार में हाजिरी लगा रहल छै महानंद भाई। कहबनि जे बकलेलहा पर में ध्यान दै लेल। गई माँ हम नहीं रहब बकलेल गे, तोरा छोड़ी दोसर के सोचत हमर एही लेल गे, तोहर बेटा करतै ग ककरा चरण कमल सो मेल गे, हे गई माँ हम नहीं रहब बकलेल गे, हे गई माँ हम नहीं रहब बकलेल गे, सब हक सुधि तू लैते रहै छै, ई जग तोरे खेल गे, सब हक सुधि तू लैते रहै छै, ई जग हमरा हम कोनो गायक तऽ नहि छी लेकिन गाबऽके प्रयास करैत रहै छी आओर आउ ओना आइ आब किछु अगर अपने लोकनिके आदेश होय तऽ कहल जाउ आ नहि तऽ एकटा हम मैथिली भजन सुना कऽ आओर हे पहुना एहि मिथिलेमे रहू हे पहुना एहि मिथिलेमे रहू जे सुख भेटत ससुरारी मे ओ सुख दुनिया मे कहू ना यो पहुना एहि मिथिले मे रहू ना यो पहुना एहि मिथिले मे। कुछ अस्वस्थता के कारण आवाज ओ रोज सवेरे उपटन मल के इतर सो नहायब, एक महीना के भीतर करिया सो गोर बनायब यो, एक महीना के भीतर करिया सो गोर बनायब यो। झूठ कहब ने हम एको बात ने, झूठ कहब हम एको बात ने हो, झूठ कहब हम एको बात ने, मौका एक बेर दियौ ने। ए पहुना एहि मिथिले मे रहू ना, ए पहुना एहि मिथिले मे रहू। किएक सियाजी बहिनिया हमार है, राम लगे हैं पहुनमा, सियाजी बहिनिया हमार है, राम लगे हैं पहुन, लगे हैं पहुनमा, राम लगे हैं पहुनमा, राम लगी है पहुनमा, सियाजी बहिनिया हमार है, राम लगे हैं पहुनमा। मिथिला के नाता नाता, मिथिला के नाता से सियाजी बहिनिया, सियाजी के नाता से राम जी पहुनमा, मिथिला नगरिया निहाल है, राम लगी है पहुनमा, सियाजी बहिनिया हमारे है, राम लगे हैं पहुनमा। सरसों के फूल रंग सियाजी बहिनिया, सरसों के फूल, सरसों के फूल रंग सियाजी बहिनिया, तीसी के फूल संग, तीसी के फूल रंग राम जी पहुनमा। आ दुनू के जोड़ी कमाल है, राम लगे हैं ए आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, निहाल सखिया हे निहाल सखिया, हे निहाल सखिया, हे निहाल सखिया, चारु दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारु दुल्हा में बड़का कमाल सखिया। आब आब विदा लैके समय अगर आदेश होय। हमर सुमित भाई लिखै छलखिन, आ विक्रम कश्यप भाई जय हो। हमर सुमित भाई लिखै छलखिन जे ओ डॉक्टर साहब वाला जोक्स कहियौ। डॉक्टर साहब वाला जोक्स हम नहि, एखन बाबा देख रहल छथिन तऽ ताहि दुआरे आइ एहि सब चीजके कनिक रिजर्व रहऽ दियौ। आओर आउ बाबाके एकटा नचारी सुनबै छी। आओर नचारीके बाद हम जे छै से विराम देब, किएकि बाबा तऽ बुझिते छथिन, कहऽके की जरूरत छै, ओ सभटा गप बुझै छथिन। हँ, बिन मांगे मोती मिले, मांगे मिले न भीख। बाबाके दरबारमे ओहिठाम तऽ बुझू जे कहऽ पड़तै, ओहिठाम कहऽ नहि पड़ै छै, बिन कहे सब कुछ बुझि जाइ छथिन ओ। आउ एकटा एकटा भजन सुनाबी, आओर ई भजन ढोलक पर भगवती गीत सुनबै। भगवती गीत सुनबै तहन तऽ फेर अच्छा, सचिन भाईके विशेष रूपसँ फरमाइश छनि एकटा भगवती गीतके, तऽ भगवती गीत सुना दै छियनि आओर तकरा बादे भोला बाबाके गीत हेतनि, भजन हेतनि। हमरे लिखल आओर विक्रम भाईके स्वरमे ई गीत सुनबै छी कि अहाँ दाती हम गरीब छी, अहाँ दाती हम गरीब छी, कहिया तकबै हमरा दिस माँ, कहिया तकबै हमरा दिस माँ, देने एहन हमर नसीब छी माँ, देने केहन नसीब छी। ओ कियो सोन दिया, कियो चानी दिया, कियो नवरत्नक माँ हार दिया। हो कियो सोन दिया, कियो चानी दिया, कियो नवरत्नक माँ हार दिया। कहू कोना हम अई गफलत में, कहू कोना हम अई गफलत में, विपत्ति के एते के करीब छी, अहाँ दाती हम गरीब छी, अहाँ दाती हम गरीब छी। ओ नहीं दऽ सकलहुँ हम मान उचित, दुख एहि बातक नहि अछि अनुचित। नहीं दऽ सकलहुँ हम मान उचित, दुख एहि बातक नहि अछि अनुचित। ममता के डोर में बान्हल माँ, हो ममता के डोर में बान्हल माँ, तैयो हम एते बदनसीब छी, दादी हम गरीब छी, दादी हम गरीब, हाँ दादी हम गरीब। राधे के दुखी कोना सहबै माँ, छी पुत्र अहाँ बिनु रहबै। ओ राधे के दुख कोना सहबै माँ, छी पुत्र अहाँके कोना रहबै माँ। हमर गलती के माफ करू जी जी, ओ हमर गलती के माफ करू, हम चरण झुकौने शीश छी, हाँ दादी हम गरीब छी, हाँ दादी हम गरीब, ओ अहाँ दादी हम। आ विक्रम कश्यप भाई लिखै छथि, माधव राय और राधे भाई मैथिली गीतके बहुत चर्चित केलथि। अहाँ द्वारा रचित गीत माधव राय एंटरटेनमेंट जे पोस्ट कयल गेल माधव राय जीके आवाजमे बड़ नीक लागल। हँ, एखन माधवके स्टूडियोके कनिक छै दिक्कत, तैँ लऽ कऽ ओ बेचारा तैयो कहै छै लिख दै छी। आर नीक रेस्पॉन्स भेट जाइ छै। शब्द सब जे लिखै छी विकास भाइके स्वरमे अहाँ सब सुनने हैब। एखन हाल फिलहाल आयल छलै बेवफा कहू कि पगली या वा किछु आर नाम दी। हमर गीत सब आबि रहल छै। छुक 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 रेल चलै छै जीवन के, छुक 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 रेल चलै छै जीवन के। हंसनाइ कननाइ लगनाइ सुतनाइ सुख दुख वा दुख सुख, हंसनाइ कननाइ लगनाइ सुतनाइ सुख दुख वा दुख सुख। छुक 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 रेल चलै छै जीवन के, छुक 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 रेल चलै छै जीवन के। एहिमे छै छोट छोट सन बात के लऽ कऽ नमहर नमहर धरती तक, ई गाड़ी लऽ जेतै सबके मैयक कोरसँ अर्थी तक। आहा श्री राम भाई, छोट छोट सन बात के लऽ कऽ नमहर नमहर धरती तक, ई गाड़ी लऽ जेतै सबके मैयक कोरसँ अर्थी तक। छाती पीटैत रहि जेतै सब कहतै जे रुक रुक, छुक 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 रेल चलै छै जीवन के, छुक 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 रेल चलै छै जीवन के। छुक छुक छुक, आहा छुक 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 छुक। आहा श्रीराम भाई बहुत लेट जुड़लहुँ, आब हमहूँ नचारी कहि कऽ विराम देब। हमर साँसमे कनिक हमरा कफ सर्दी लऽ करके दिक्कत भऽ रहल है। आओर रैप ओहू दिना तऽ सुनेने रहियै सचिन भाई, रैप तऽ खून भऽ गेल छै। आब रैप फेर सुनबै, एखन साँसके प्रॉब्लम भऽ रहल है। आइ छोड़ि दियौ, आइ रैप नहि सुनू। हँ आइ आइ साँसके प्रॉब्लम। कि हर हर बम बम कही कही दौरी, हर हर बम बम कही कही दौरी, जेना घोड़ा बिना लगाम बुढ़बा आब कतेक दूर धाम तोहरे छौ, आब कतेक दूर धाम। हर हर बम बम कही कही दौरी, हर हर बम बम कही कही दौरी, जेना घोड़ा बिना लगाम बुढ़बा आब कतेक दूर धाम तोहर छौ, आब कतेक दूर धाम। जंगल झाड़ी ऊंच पहाड़ी, राधे राधे ओ हो हो हो। जंगल झाड़ी ऊंच पहाड़ी, माथे स आ माथे उगल दिन मान, जरबे पल पल तृष्णा छन छन, जरबे पल पल तृष्णा छन छन, जेना देलहुँ कारी चाम बुढ़बा आब कतेक दूर धाम तोहर छौ, आब कतेक दूर धाम ओ तोहर छौ, आब कतेक दूर धाम। आइ माफी चाहब, आब साँस प्रॉब्लम कऽ रहल है। आओर तैँ पुनः दर्शनके आस बाबाके कहबनि जे ओतहिसँ आशीर्वाद देल जाउ, स्वस्थ भऽ जाइ शरीरसँ, किएकि कोरोना सनक महामारीमे बहुत लोकके मनोरञ्जन करेबाक प्रयास केलहुँ। भले हमरा सबके लेल कोनो सरकार नहि, कोनो कलाकारके लेल केओ नहि चर्चा केनहार, लेकिन तकरा बावजूदो हँ ओ केओ नहि सोचनिहार कलाकारके लेल। लेकिन कोनो बात नहि, एकहक बदला ओहि लए सधेब, आबै दियौ इलेक्शन, ओहिमे तऽ पता चलि जेतै ने नेता सबके। आइ कलाकार ओकरा भीड़ जुटेबाक हो तऽ कलाकार पहिनेसँ मंच सजा कऽ राखो, तब नेताजी अथिन तऽ भाषण देथिन। अपना ताकत अइ, कुब्बत अइ, तऽ किया नहि भीड़ जमा कऽ लै छी, कलाकारके भरोसे रहै छी तऽ। हमरा सबके रह दिअ, हम बियाहे मूड़न उपनयन करब। तऽ इलेक्शन टाइम परमे अहाँके भीड़ जुटबऽ लेल चाही कलाकार। आइ आइ कोरोनामे कलाकार मरि रहलै, ककरो देखनिहार केओ नहि। हाय रे विडम्बना। लेकिन कोनो बात नहि, आबऽ दियौ समय। कहलकै हम नहि कहबो कहतौ आन, हम नहि सुनबो सुनतौ कान। हँ महानन्द बाबू, आब आदेश देल जाओ। बस एतबे कहब कि जे गुरुदेवके चरणमे चरणारविन्दसँ सदैव स्नेह बनल रहै आओर अहिना अहाँ सभक आशीर्वाद बनल रहै। एहि शब्दक सङ्ग हम विदा लऽ रहल छी आइ। जय मिथिला, जय मैथिली, राधे राधे, जय मौनी बाबा। धन्यवाद।